अध्यक्ष महोदय, समादरणीय मध्य प्रदेशक सभामुख माननीय रामचंद्र मंडल जी, डॉक्टर साहब दुर्गेश दाजू लगायत रेती सर, सब प्रबुद्ध व्यक्तित्व लोगन के हमरा तरफ से उचित सम्मान और दिवाकालीन अभिनंदन। आजुक दिन हम सब तऽ विषय से अनभिज्ञ छी, तैं एकटा की होइ छै, एकटा बात की कहलखिन ई सब ताहिके हम कनि बेसी गहन रूपसँ लेबऽ चाहलियै जे कथा या कविता या पुस्तक प्रकाशन आर्थिक अभाव के कारण दबि गेल छै जनकपुरमे। एहि बात के हम संवेदनशीलता से लेलियै। सुजीते बाबू ने जिनकर लेखन प्रकाशन नहीं भऽ रहल छै तऽ एहि समाज में तऽ व्यक्ति सब छै ने, ओकरा सहयोग लऽ कऽ अहाँ अपन ओहिके दबाव नहि, ओहि कृति के उजागर करू। ओहिमे पहिल भूमिका हमर श्याम मिश्रा के रहत। किया दबतै? अहाँके कृति नहि दबना चाही। ई समाज के दर्पण छै, ई समाज के एकटा दिशा निर्देश करै छै। तैं जते लेखक छी आगाँ आउ, समाज अहाँके सहयोग करत, अहाँ पुस्तिका प्रकाशन करू। साथे सुजीत बाबू के सोहम 17हम पत्रिका कहलखिन, आइ तऽ हम पुस्तक लेबे करब। हम अनुरोध करब जे अहाँ अपना आदमी से 16 संस्करण हमरा ऑफिस में पठा दिअ बिल सहित। हमहूँ तऽ देखी अहाँ कोन कोन पुस्तक लिखने छी, केहन लिखी छी, ओहिसँ हमहूँ कनि ज्ञान अर्जन कऽ लेब। अखाड़े तक न व्यस्त छी वकील, श्रावण में देखबै ने हमरा फुर्सत छै। अहाँके सम्पूर्ण जते लेखन के मिथिला में मैथिली में लिखने छी, हम सब लेखक से अनुरोध करब हमरा पुस्तक उपलब्ध कराउ। और सम्पूर्ण व्यक्तित्व में अहम साहस होय, सब समाज अग्रसरता करे और पुनः पुनः एहि समाज में एहन लेखक सबके उदय होय, मैथिली शब्द के विकास होय, समाज के उत्थान होय। ओहिमे अहम भूमिका खेलऽ वाला सुजीत बाबू के हम हृदय से धन्यवाद दै आगामी दिन में नीक नीक पुस्तक के प्रसारण होय ताहि के लेल हम सहयोगी के भूमिका में उपस्थित रहब। सहृदय धन्यवाद के साथ हम अपन सब के एहिठमा विराम दै छी। हम क्षमा चाहै छी, हमरा चाहू के बेर भऽ गेल।